नमस्कार, स्वागत है अपने सबके मिथिला चैप्टर चैनल पर। ई कार्यक्रम है फेस टू फेस। आइ हमर अतिथि छथि अमित कुमार ठाकुर। अमित जी, स्वागत है अपने के मिथिला चैप्टर के स्टूडियो में। अमित कुमार ठाकुर एम कॉम छथि, अमित कुमार ठाकुर एल एल बी छथि, अमित कुमार ठाकुर मैथिलीक अभियानी छथि, संगे अमित कुमार ठाकुर राजनीतिक व्यक्तित्व छथि, मने जे दरभंगा जिला परिषद के सदस्य छथि, क्षेत्र संख्या 32 से। अमित जी, पहिल ई बात हमसब जानऽ चाहब जे अहाँ जाहि उम्रमे छी ताहि उम्रमे देशके युवा अपन अपन कैरियर देखैए, अहाँ राजनीतिके अपन कैरियर बनेने छी। हमरा अहाँके परिवारमे ई बहुत एक्सेप्टेबल बात नहि छै। अहाँ जे परिवारसँ अबै छी ताहि परिवारसँ आबिकऽ राजनीतिमे स्टेबल भेनाइ केहन यात्रा रहल ई सब एखन तकके? देखियौ, सबसँ सौभाग्य तऽ ई मानै छी जे मनुष्य रूपमे जन्म भेल। दुर्भाग्य ई छल जे एकटा बहुत गरीब परिवारमे जन्म भेल, किएक तऽ जे जन्मके बाद लोकके एकटा अमीर परिवारके जे परिवेश देखै छलहुँ तऽ ई लागै छल जे ओ बच्चा अपना जीवनके हर ओ सुख सुविधा, हर ओ अपन जीवनके लक्ष्यके अर्थके माध्यमसँ प्राप्त कऽ सकै छथि। हमरा अपना आपके ई लागै छल जे जे ग्रामीण परिवेशमे, जे पारिवारिक आर्थिक तङ्गीके परिवेशमे जीवन जीव रहल छै, कि हमर जे लक्ष्य है ओ लक्ष्य हमरा पूरा हेतै या आर्थिक बाध्यता हमरा ओ लक्ष्यके पूरा नहि करऽ देतै। मुदा सौभाग्य मानै छी अपन जन्मदिन देनिहार माता पिताके जे हमर हर लक्ष्यके, हमर हर एमके, हमर हर ओ जे छै से मुद्दाके, हमर हर ओ इच्छाके पूर्तिमे हुनका बुते जे भेलनि ओ चीज हमरा केलनि। बहुत एकटा सामान्य परिवारसँ छी। हमर पिताजी आइसँ पिछला 5 साल पहिले तक कोलकाताके जूट मिलमे एकटा मजदूरीके काज करै छथि। आओर हम अहाँके बतबै छी जे मजदूरीके काज करैत करैत एक दिन धागा जे बनै छै ओ धागा बनैके क्रममे शायद 12-12 घण्टा या 24 घण्टा पैसा उपार्जन करैके लेल 24-24 घण्टा कहियो कहियो काज करै छलखिन, माँ सब बतबै छलथि घरमे। तऽ ओहि काज करैके दरमियान नीन्द आबैके क्रममे हुनकर 2टा उङ्गली कटि गेलनि हमर पिताजीके। एखनो अहाँ देखबै तऽ 2टा उङ्गली ई कटल छनि। तऽ ओ दर्द, ओ संघर्ष, ओ दंश हमसब झेलने छी। पैसा नहि रहलाके कारण हम 2 भैयारी छै, पैघ भैयारीके साइंस रखायल गेल आओर हमरा कॉमर्स रखायल गेल। से ओतेक अर्थ नहि छै, अहाँ गामोमे रहिके पढ़ि सकै छी, अहाँके पैघ भैयारी साइंस रखलक तऽ ओ दरभंगोमे रहिके पढ़ि सकै छथि। तऽ हम कॉमर्सेसँ I com केलहुँ, हम कॉमर्सेसँ बी कॉम केलहुँ, हम कॉमर्सेसँ एम कॉम केलहुँ आओर संगठनिक जहन जीवनमे एलहुँ 2016के अप्रीलमे हम संगठनसँ जुड़लहुँ। एहिसँ पहिले समाज सेवाके काज करै छलहुँ। समाज सेवा हमरा बचपनेसँ अइ आओर ओहि समाज सेवाके क्रममे बचपनके क्रममे हमर उम्र नहि रहलाके बावजूदो हमर अपन जे चचेरी बहिन छलथि, अपना बहिन नहि अपन जे चचेरी बहिन छलथि, हम बिना परिवारके सूचना देने हम ओ बहिनके जखन जरूरत पड़लै खूनके, आओर बड़ा दुखद स्थितिमे हम कहि रहल छी, बड़ा दुखदायी पीड़ा हम व्यक्त कऽ रहल छी जे एकटा ग्रामीण समाजमे, एकटा ग्रामीण परिवेशमे लोक खूनके अभिशाप मानै छै। हर परिवारके इच्छा होइ छै जे हमरा आइ जरूरत पड़ल अइ खूनके, हमर अपन बच्चा खून नहि दे लेकिन दोसरक बच्चाके हम खून लऽ लिए। तऽ ई बड़ा दुर्भाग्य छै। आओर हमरा सौभाग्य भेटल जे अपन बहिन नहि रहितो अपन चचेरी बहिनके हम रक्त दऽ के, ओ पॉजिटिव हम रक्त ग्रुप अइ, रक्त दऽ के हम अपन बहिनके डिलीवरीके समयमे जे जच्चा बच्चा छै दुनूके सुरक्षित केलहुँ। आओर हमरा जे छै से एहि राजनीतिमे, एहि संघर्षमे अहाँ कहियौ तऽ मैथिल अभियानीके रूपमे हम धन्यवाद देबऽ चाहै छियनि कवि रजनीश प्रियदर्शी जीके जे हमरे समाजके ज्येष्ठ भ्राता छथि। हम ओहिसँ पहिले एन सी सी के तैयारी करै छलहुँ। ओहि संघर्षक क्रममे एक दिन कविजी हमरा दरभंगाके इनकम टैक्स ऑफिस पर आनला, कार्यालय आनला। आओर कार्यालय जर्जर अवस्थामे छल, एकटा जे छै से टीनके कही तऽ रूम बनल छल। ओहि समयमे 3-4 व्यक्ति जुड़ल छलथि, सागर जी छलथि, विद्या भूषण जी छलथि, एकटा निकिता गुप्ता नामके लड़की छलथि, आओर जिनको संघर्ष हम ओहि दिनसँ जे छै से देखलियनि। ओहि दिन हमरा सौभाग्यसँ चीनी मिल जाइके लेल भेटल। चीनी कोन मिल चीनी के? मिल? रैयाम चीनी मिल। रैयाम चीनी तऽ रैयाम चीनी मिल के प्रांगणमे जखन गेलहुँ तऽ ओतऽ नाम मात्रके लेल एकटा दूटा मशीन देखलियै, बाँकी कोनो भी एहन चीज नहि छलै। सारा किछु जे छै से अहाँके स्क्रैप तऽ स्क्रैप सब किछु बिका गेल छलै। आओर जहन पता चलल तऽ ई चलल पता जे रैयामके जे चीनीके किस्म होइ छलै, उन्नत होइ छलै, ओ दुनिआँके दोसर सबसँ नीक मिठगर चीनी कहल जाइ छलै। एतेक मतलब महीन चीनी होइ छलै जे सबसँ मिठगर चीनी कहल जाइ छलै। ओहिके बाद अपना दिमागमे एक दिन आयल, एनाही दरभंगामे घूमै छलहुँ तऽ एकटा लड़काके देखलियै एम एस यू के टी शर्ट पहिरने। तऽ लोक रैयाम चीनी मिल के जे आंदोलन अहाँ सबके रहै ताहिमे अहाँ एम एस यू नहि जनैत रहियै? जी नहि, हम एम एस यू नहि जनैत रही। तऽ ओहि सन्दर्भमे एक दिन हम एन सी सी ओहि समयमे करै छलहुँ, एम एल एस एम कॉलेजसँ हम ग्रेजुएशन पास केने छी, तऽ एम एल एस एम A कॉलेजमे छलहुँ, ओहि दरमियान संगठनमे जुड़ल रही। तऽ जाय जायके मौका भेटत तऽ हम अपन एन सी सी ओ के तमाम कैडरके लऽ जाइए और हम सदिखन लोकके मतलब एन सी सी के कैडरके जे लऽ जाइए कार्यक्रममे तऽ तमाम जे सेनानी छलै हुनका एकेटा बात कहै छलै कि सबकिछु जरूरी छै, मुदा ओहिसँ पहिले अपन मानव जीवनमे अपन दैनिक दिनचर्यामे एकटा चीज जे महत्वपूर्ण छै ओ छै एकता और अनुशासन। हमसब एकता और अनुशासन बनाके रखी, एकटा लक्ष्य कऽ के चली। किएक तऽ हमरा सबके एन सी सी मे सिखायल जाइ छलै जे तीनटा चीज अहाँके शब्द जीवनमे जरूर रहबाक चाही, एकटा ऊँची सोच, दोसर कड़ी मेहनत और तेसर पक्का इरादा। ई तीनटा चीज लऽ के चलै छी तऽ मनुष्यके जीवनके जे मंजिल छै ओ पाबैमे कखनो कोनो बाध्यता नहि एतै। तऽ हम सदिखन अपन जीवनके हम एकटा अनुशासन, एकटा एकता और ऊँची सोच, कड़ी मेहनत, पक्का इरादावला जे शब्द छल ओकरा दिमागमे लऽ कऽ चललहुँ। तऽ एक दिन एनाही दोनारिसँ जाइ छलहुँ तऽ एकटा लड़काके देखलियै एम एस यू के टी शर्ट पहिरने। ओ टी शर्ट पहिरने लड़का पर 10टा आम जे लोक ओतऽसँ चलै छलै ओ देखिके हँसै छलै। तऽ ओहि समयमे लागल जे देशके सेवा तऽ हम एन सी सी पूर्ण कऽ लेने रही, दौड़ोमे जाइ छलहुँ, दौड़ोमे जे छै से सौभाग्य भेटै छलै दौड़ैके लेल, तऽ हमरा ई लागल जे हम आर्मी तऽ बनि जायब, आर्मी बनिके देशके तऽ सेवा करबै, मुदा जे धरतीपर जन्म लेलियै आओर कहै छै जननी जन्मभूमिश्व स्वर्गादपि गरीयसी, जे अपन जन्मभूमि होइ छै ओ स्वर्गसँ बढ़िके होइ छै। एहि मिथिला स्टूडेंट यूनियनके नामके एकटा लड़का जा रहल छै टी शर्ट पहिरके, एकरा पर 10टा आदमी हँसि रहल छै। आओर ओहि समयमे एकटा आदमी कहै छलखिन जकरा पर दुनिया हँसै छै वएह इतिहास रचै छै। तऽ ओहि समयसँ हम अपन सम्पूर्ण जे पिछलाके हमर दिनचर्या छल, पिछलाके जे हमर कैरियर छल, हम एन सी सी के आर्मीके तैयारी छोड़िके हमहूँ एकटा ओहि दिनसँ मैथिल अभियानी बनिके हमरो एकटा टी शर्ट भेटल रहए गिफ्टके रूपमे। ओहि समयमे ओहि टी शर्टके कीमत छलै 150 रुपैआ। अच्छा, जे ई टी शर्ट अगर अहाँ लेबै तऽ 150 रुपैआ लागत। तऽ वएह रजनीश जी 150 रुपैआ देलनि, हमरा टी शर्ट भेटल। ओहि दिनसँ जे हम टी शर्ट पहिरलियै आओर ओहि दिनसँ जे हम समर्पित भेलियै मिथिला मैथिलीमे, अपना आपके गर्व हुआ जे हम मैथिल छी और बाजैमे नीक लागै मैथिली भाषा। किएक तऽ एखनो कहल जाइ छै कि विश्वके दोसर सबसँ मिठगर भाषा छै मैथिली भाषा। एतेक सुन्दर छै जे अहाँ बाजबो करियौ एग्रेशनमे तऽ झगड़ा नहि होइ छै मैथिलीमे। तऽ ओहि दिनसँ हम लगातार अपन जीवनके सम्पूर्ण समर्पित कऽ के माँ मिथिलाके लेल संघर्ष कऽ रहल छी, लड़ि रहल छी और संघर्षके आइ देन अइ जे अहाँके बीचमे एहि स्टूडियोमे एकटा जिला परिषद सदस्यके रूपमे छी। दर्शकवृंद, अमित ठाकुर के गाम छनि पोहद्दी, ई पोहद्दी बेनीपुर लग पड़ैया। अमित जी, अहाँ के परिवार के केहन रिएक्शन रहल अहाँ के अभियान के संदर्भ में? हम ग्रेजुएशन के समय में जखन जखन भी एते कि हम इंटर एक आइकम केलहुँ गाँवेसँ, बेनीपुरसँ केलहुँ, बेनीपुरमे कोचिंग करै छलहुँ। लेकिन हमरा दिलमे एकटा सपना छल जे मोहल्लाके सब देखिए जे भाईके साथीके दरभंगा पढ़ै छलै, तऽ हमरो सपना छल जे हमहूँ दरभंगा जाके पढ़ी। किएक तऽ लोक ग्रामीण परिवेशसँ निकलै छै बाहर तऽ लोक कहै छै जे समाजमे अहाँ कतबो पढ़ि लिख लेबै, लोक कहलक जे गामक छियै तऽ बुड़ले छै। लेकिन ओतऽसँ अहाँ बाहर चलि जइयौ, ओतऽ अहाँ एकटा पेंचरेके दोकान किया नहि करियौ, समाजके ओ चीज नहि पता चलै छै जे अहाँ की कऽ रहल छी। तऽ हमरा वएह जे एहिसँ बढ़िआँ जे दरभंगा जाके पढ़ि रहल छी, समाजसँ तऽ दूर रहब, कमसँ कम समाज तऽ हमर एक्टिविटी नहि देखत जे हम की कऽ रहल छी नहि कऽ रहल छी। किएक तऽ जखन हम पहिल बेर ब्लड डोनेशन देने रहियै, हमर समाज हमरा परिवारके बहुत ज्यादा भर केलकै कि अहाँके बेटा बहुत कम उम्रमे ब्लड दऽ देलक, ई भऽ जेतै ओ भऽ जेतै, अहाँके बेटाके साजिशसँ ब्लड दिया देल गेल। तऽ जिनका हम ब्लड देने रहियनि बहिनके, ओ हुनकर पिताजी डेथ कऽ गेलनि। तऽ हुनकर माँ आबिकऽ एक दिन हमरा कहलखिन, तऽ हम हुनका एकटा मात्र बात कहने रहियै कि अहाँ बाकी चीज बिसरि जइयौ, अहाँ ई चीज बस याद रखियौ कि हम अहाँके ऊपर अगर सहानुभूति केलहुँ हँ तऽ अगर केओ लोक किछु कहैए तऽ सुनू, आओर सुनबै तऽ अहाँके किछु नहि दिक्कत हैत, नहि सुनबै तऽ अहूँके लागत जे अहाँ हमरा जबरदस्ती या हम अहाँके जबरदस्ती जाके दऽ देलहुँ हँ। तऽ ओ बेचारी सुनलकै। हम अहाँके एकटा सत्य मतलब घटना बतबै छी कि ओहिसँ पूर्व हमर माँके आओर चाचीके प्रत्येक दिन झगड़ा होइ, जे ग्रामीण महिलाके एकटा होइ छै, एकटा लत्ती उम्हर चलि गेल, एकटा ई चलि गेल, एके अङ्गनामे रहै छलखिन। लेकिन जाहि दिनसँ हम ब्लड देलियै ओहि दिनसँ 12 साल बीत रहल छै, एक दिन झगड़ा नहि भेलै। तऽ कतहु ने कतहु खून हम लोकके इएह कहै छै जे अहाँ हमर भाय छी या अहाँ हमर चाची छी या हमर पापा छी, ई रिलेशन नहि महत्वपूर्ण राखै छै। रिलेशन महत्वपूर्ण एकटा भरोसा। हम आइ जे व्यक्तिके खून देलियै ओहो व्यक्तिके परिवार कतहु ने कतहु एकटा पारिवारिक सम्बन्ध जुड़ाव करै छै। आओर हमरा सौभाग्य भेटल आओर ओहि दिनसँ हमरा खुशी भेटैए हर जगह बतबैत कि जाहि दिनसँ हम अपन चचेरी बहिनके, जिनकासँ हम राखी तक नहि बन्हाबै छलियै पारिवारिक कलह पारिवारिक झगड़ाके कारण, आओर जाहि दिनसँ हम ब्लड देलियै ओहि दिनसँ 12 साल बीत गेलैए, कहियो परिवारमे झगड़ा नहि भेलैए। तऽ जखन भी परिवारक अहाँ बात करलियै तऽ हम ग्रेजुएशन जखन करै छलहुँ तऽ हम एलियै दरभंगा, लेकिन हमर शुरूसँ रहल जे हम परिवारपर कखनो बोझ नहि बनी, किएक तऽ जे आर्थिक स्थिति देखियै, पिताजीके देखियै, ओहि समयमे आबै लेटर, ओहि समयमे आबै, किएक तऽ ओहि समयमे फोन सब किछु छलै नहि, तऽ ओहि लेटरके माध्यमसँ जे हम देखियै दर्द, एकटा पढ़ैके मौका भेटै, कखनो माँ तऽ ओतेक नहि पढ़ल छलै लेकिन पढ़ैके मौका भेटल, तऽ हमरा ई लागल जे किएक नहि हम अपन परिवारके हम अपन बर्डन हटा दियै। आओर ग्रेजुएशनमे हम पढ़ितो छलहुँ आओर ओहि समयमे आयल छलै एयरटेल पेमेंट बैंक, हम ओहि एयरटेल पेमेंट बैंकमे जॉब पकड़लहुँ, 12,000के सैलरी दै छल। हम 1 साल जॉब केलियै, ओहि 1 सालके दरमियानमे हम अपन पढ़ाइके खर्च खुद उठबै छलियै आओर संगठनोमे जाइ छलियै, कियाकि 2017सँ हम संगठनमे एक्टिव भऽ गेल रही। 28 मई 2017के हम पहिल अनशनपर बैठल रही आओर ओतहि हम अनशनके हारल रही। आओर ओहि अनशनके बाद 15 नवम्बर 2017के यूनिवर्सिटीके आंदोलन सब गोटे देखने हेबै जे गाम गाम संगठन बनाके गेल रही। तऽ हम अपन 2017सँ 16-17सँ अपन परिवारके ऊपरसँ बर्डन हटा लेलियै। तऽ परिवार एकटा सौभाग्य भेटल जे केओ दबाव नहि देला, परिवारके सदिखन हमरा पर विश्वास छल जे ई जे किछु भी करतै। लेकिन परिवार एकटा बात जरूर कहब पिताजी हमर कि अहाँ अपन लाइफ, अहाँ अपन भविष्यके अहाँ अपना तरहे जीबू, कखनो ई नहि लागै जे पिताजी अहाँके जे छल ओहि स्थितिमे हम दैके लेल तैयार छी अगर अहाँ पढ़ब। लेकिन हम दर्द बुझिए जे कतऽसँ देथिन, कतहुसँ कर्जा उठेथिन, खेत बेचथिन, ओहो खेत पथार नहि छलै तऽ कतऽसँ देथिन। तऽ हम ग्रेजुएशनसँ परिवारके जे बर्डन हटेलियै तऽ कतहु ने कतहु परिवारपर एकटा विश्वास जरूर देखाबियै कि एक दिन ओ एतै जे दिन अहाँके फक्र हैत, अहाँके गर्व हैत कि हम अहीँके धियापुता छी। जरूरी नहि छै कि पैसे कमेलासँ नाम बढ़ै छै, जरूरी छै जे संघर्ष केलासँ समाजमे किछु एहन अलग करी जाहिसँ लोक अहाँके अलग चर्चासँ अहाँके नाम लिअ। आओर अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी कि हमरा गाममे नहि, हमरा बेनीपुरमे सैकड़ों करोड़पति छै लेकिन लोक नहि चिन्है छै। लेकिन एकटा गरीबके बेटा छियै जे संघर्ष के लिए, जे ब्लडके माध्यमसँ खुद अपन जीवनमे मात्र 26 सालके उम्रमे 17 बेर रक्तदान केने छी आओर संगठनमे रक्तदान कैंपके नेतृत्व करैके मौका भेटल। तऽ हजारो परिवार एहन छै जे मिथिला स्टूडेंट यूनियनके सेनानीके रक्तके जे छै से सहानुभूति लेने छथि। तऽ आइ बड़ा गर्व होइए जे पैसा तऽ नहि यऽ मुदा सम्मान एतेक अइ जे सैकड़ों करोड़पतिके अगर साइड राखि देल जाय तऽ ओहि आगाँमे लोक हमरा इज्जत दैए, लोक हमरा सम्मान दैए। तऽ सदिखन हम अपन परिवारके एकेटा बात कहैत रहलियै कि पैघ बेटा अहाँके पैसा देत, छोट बेटा अहाँके सम्मान देत। ओ परिवार हमरा भरोसा पर रहल आओर वएह भरोसा आइ परिवारके खुद जे छै से गौरवान्वित कऽ रहल अइ। अमित कुमार ठाकुरके गाम पोहद्दी छनि, बेनीपुर लग। हिनकासँ एखन हिनकर परिवारक गपशप बुझै छलहुँ हेँ, आगू हिनकासँ हिनकर राजनीतिक गपशप बुझब एहि ब्रेकके बाद। स्वागत है अपने सबके पुनः मिथिला चैप्टर पर। ये कार्यक्रम में फेस टू फेस उसका गेस्ट छथि अमित ठाकुर। अमित जी, अहाँ रक्तदानसँ बहुत जुड़ल लोक छी, बहुत रास शिविर लगेने छी रक्तदानके, बहुत रास व्यक्तिके पर्सनलो लेवल पर ओकरा मदद केने छी रक्तमे। ई केना शुरू भेल? ई देखियौ, हम केना शुरू भेल, मने रक्तदान कोना नहि शुरू भेल, ई शिविर लगाबऽके जे आइडिया अइ से केना शुरू भेल? जी, तऽ हमरा बचपनेसँ समाज सेवाके आदत छल। एकर बाद सांगठनिक जीवन जीलहुँ आओर एहिसँ पूर्व जे बतेलहुँ जे अपन परिवारमे एकटा जहन कम उम्र छल ताहिमे तऽ रक्तके बारेमे जखन पढ़लहुँ जे रक्त देलासँ बहुत सारा फायदा छै, एकर किछु घाटा नहि छै। आओर हम कहै छी हर इंसानके पढ़बाक चाही रक्तके फायदा। रक्त देलासँ अहाँके जे ब्रेन हेमरेजके बीमारी होइ छै ओ बहुत कम अहाँके उम्मीद रहै छै। हार्ट अटैकके जे बीमारी रहै छै ओकर कम उम्मीद रहै छै। अहाँके मोटापा, जे मोटापा लोकके बढ़ैके जे असर रहै छै ओ अहाँके घटि जाइ छै। आओर ब्लड देलासँ नया रक्तके संचार होइ छै, मतलब हर समय अहाँके ब्रेन फ्रेश रहै छै। तऽ एकटा रक्तसँ अहाँके 3टा जे छै से पार्ट्स ओकर निकलै छै आओर 3टा वंशके बचबै छै। कहै छै एक रक्त 3 वंश को बचाता है। तऽ अहाँके पहिल होइ छै ब्लड, जे ब्लड आम लोकके देल जाइ छै। दोसर होइ छै प्लाज्मा, जे बहुत सारा क्रिटिकल सिचुएशन होइ छै तऽ समय प्लाज्मा देल जाइ छै। आओर तेसर होइ छै अहाँके प्लेटलेट्स, जे बच्चाके जे बहुत कम उम्रके बच्चा होइ छै तऽ ओकरा प्लेटलेट्स चढ़ै छै। आओर हम एकटा लोकके बतबऽ चाहै छियै जे हर व्यक्तिके रक्तदान करबाक चाही। तऽ जहन हम ई पढ़लहुँ तऽ हमरा नीक लागल आओर हम कहलियै जे एकर शुरुआत किएक नहि एकटा अलग तरीकासँ कयल जाय। पहिले हम अलग अलग कैम्पमे जाकऽ दै छलहुँ, मुदा हम कहलियै एकर शुरुआत कयल जाय एकटा अलग तरीकासँ। तऽ हमरा अलग तरीकासँ दिमागमे सेटअप आबैत आबैत एकटा दिनांक आयल आओर ओ दिनांक आयल जे किएक नहि हम अपन जन्मदिनके एकटा रक्त दिवसके शुभ अवसर बनाबी। आओर हम पिछला 4 सालसँ अपन जन्मदिनके शुभ अवसर पर हम कोनो केक नहि काटिके, हम कोनो जे छै से एकटा जे लोक रक्त जन्मदिन मनबै छै, दोस्तके बजा लेलक, चिकनके पार्टी केलक, मटनके पार्टी केलक, हम ओहिसँ इतर हम पिछला 10 दिनसँ अपन रक्तदान जन्मदिन पर रक्तदान शिविरके लेल हम चाहे ओ प्रशासनिक पदाधिकारी किएक नहि होइ, हम प्रतिनिधि किएक नहि होइ, हमर संगठनके सेनानी किएक नहि होइ, सलाहकार किएक नहि होइ, हम हर आदमीके आमंत्रण करै छियै कि अहाँ एहि दिनके अगर हम एकटा समर्पित मैथिल अभियानी छी तऽ हमर एहि जन्मदिनके खास बनाबू आओर हमर जन्मदिनके शुभ अवसर पर जे रक्तदान शिविरके आयोजन भऽ रहल छै ओहिमे अहूँ अपन हिस्सेदारी दऽ के हमरा मनोबलके बढ़ाबू। आओर सौभाग्य अछि जे पिछला 4 सालसँ प्रत्येक जन्मदिन पर सैकड़ों यूनिट रक्तदान हमसब करै छी संगठनके माध्यमसँ, संगठनके बैनर तले। आओर ओहि रक्तके हमसब सेफ कऽ के राखै छियै, मतलब कोनो ब्लड बैंकमे, एखन दरभंगामे 2टा ब्लड बैंक छै, एकटा छै DMCH, एकटा छै जे प्राइवेट खोललैए MK Shukla जीके रोज द मेडिसिटी ब्लड बैंक। ओहि दुनू ब्लड बैंकमे हमसब दै छियै, किएक तऽ छै कि जे बहुत सारा एहन क्राइटेरिया होइ छै जाहिके माध्यमसँ एक दोसर ब्लड बैंक दोसरके ब्लड नहि दै छै। जेना DMCH मे अगर अहाँ भर्ती छी आओर DMCH मे अगर अहाँ भर्ती छी तऽ अहाँके DMCH मे आबिके रक्तदान अहाँके करऽ पड़त। अहाँ जे सोचबै जे प्राइवेट ब्लड बैंकसँ अहाँ आबिके दऽ दी, से नहि होइ छै, अहाँके DMCH के ब्लड अहाँके लेबऽ पड़त। प्राइवेट ब्लड बैंकमे की होइ छै जे अहाँ अगर DMCH के कार्ड लऽ के एबै तऽ अहाँके ब्लड नहि भेटत। तऽ ई क्राइटेरिया तऽ ओहिमे हम सोचलहुँ जे किएक नहि दुनू ब्लड बैंकके बजा कऽ दुनूके कार्ड राखल जाय। एकटा कार्डके वैलिडिटी होइ छै 1 साल। ओहिमे होइ की छै जे अहाँके आइ ब्लड देलियै तऽ ब्लडके तऽ लाइफ ओते दिन नहि होइ छै, ब्लडके लाइफ 1 महीना होइ छै, 1 महीना होइ छै, 40 दिन होइ छै, 40 दिनके बाद ब्लडके लाइफ खत्म भऽ जाइ छै। तऽ ब्लडके ब्लड बैंकमे राखिके ओ टेम्परेचर पर राखल जाइ छै, जे व्यक्तिके जरूरत पड़ै छै ओ ब्लड दऽ देल जाइ छै, फेर नया व्यक्ति देलकै तऽ ओकरा राखल जाइ छै टेम्परेचर पर। लेकिन ओ कार्डके वैलिडिटी 1 साल रहै छै, जे 1 सालमे अहाँ अपन जे ब्लड देलियै यऽ अगर ओकरो दै लए चाहै छियै तऽ अहाँ दऽ सकै छी। ओकर मिनिमम एकटा प्राइस छै जे सेफ्टी करै छै, ब्लडके जे राखै छै थैलाके सेफ्टीमे, ओकर बस प्राइज लागै छै। तऽ ओ हमसब सालाना जे जरूरतमंद व्यक्ति छै, जे पीड़ित व्यक्ति छै, जकरा घरमे कोनो एहन सदस्य नहि छै ब्लड दैवला या जकरा पास पैसा नहि छै जे ब्लडके खरीदतै, हम तऽ सबसँ पैघ लोकके ई सूचना दै छियनि, सन्देश दै छियनि जे ब्लड जीवनमे खरीदबाक नहि चाही। एहि दुआरे नहि खरीदबाक चाही कि अगर अहाँ ब्लड खरीदके अपन पिताजीके माताजीके दऽ रहल छी तऽ दुर्भाग्य अछि जे अहाँके माताजी अहाँके जन्म देलक। किएक तऽ रक्त ककरा कहै छै? रक्त लोक कहै छै जे हमर खूनके सम्बन्ध, तऽ खूनके सम्बन्ध ककरा कहै छै? अगर हम अपन खून अपन माँके नहि दऽ सकै छी, पिताके नहि दऽ सकै छी, अपन सम्बन्धीके नहि दऽ सकै छी, तऽ हमरा जीवन जियैके कोन मतलब छै? तहन तऽ हमर कोनो सम्बन्धे नहि छै। जहन खूनेके सम्बन्ध नहि छै तऽ कोन सम्बन्ध हमर मातासँ, पिताजीसँ, कोनोसँ? तऽ हम हर व्यक्तिके एकटा सन्देश दै छियनि, अगर हमरा रिक्वायरमेंट आबैए प्रत्येक दिन 5-10 एना रिक्वायरमेंट, आब तऽ किछु दिनसँ प्रतिनिधि बनि गेलहुँ तऽ कनिक लोकके लागै छै जे ओहि तरीकासँ एक्टिव नहि छै, तऽ प्रत्येक दिन फोन आबै आओर लोकके हम पहिल इएह चीज कहियै कि अहाँ अपना माँके लेल ब्लड दऽ रहल छी कि नहि दऽ रहल छी, कि अहाँ अपना बहिनके लेल दऽ रहल छी कि नहि दऽ रहल छी। आओर हमर सबके सदिखन प्रयास रहल, संगठनके एकटा नियमो बना देलियै कि संगठन ब्लड तकरे देतै, एक तऽ जे हमर कार्यकर्ता हेतै आओर जे कार्यकर्ता संगठनके लेल, मिथिलाके लेल, मैथिलीके लेल जे सर्वस्व निछावर कऽ के समर्पित भावसँ संघर्ष कऽ रहल छै, मिथिलाके समृद्धिके बात कऽ रहल छै, हमसब ओहि परिवारके अपन परिवार बुझिके ब्लड यूनिट देबै आओर ओकरा जतेक यूनिट चाही हम देबै, कोनो एक यूनिट नहि। अगर ओहि परिवारमे 5 यूनिटके जरूरत छै तऽ 5 यूनिट निसंदेह हमसब बिना कोनो कारणके देबै। लेकिन आम लोकके जे परसेप्शन हमरा सबके प्रति छै, अपेक्षा छै, ओहि लोकके हमसब ब्लड तऽ देबै, लेकिन तखन देबै जखन 1 यूनिट ब्लड ओ अपन परिवारके देने होइ, मतलब परिवारके एकटा सदस्य अपन परिवारके सदस्यके ब्लड देने होइ। किएक तऽ हमसब ई जानबऽ चाहै छियै लोकके जे अहाँ अगर अपन परिवारके लेल नहि खड़ा छियै तऽ हम किया खड़ा रही। अगर अहाँके खूनसँ वास्ता छै अहाँके सम्बन्धमे तऽ अहाँ पहिले खूनके सम्बन्ध देखाबियौ ने, बाद बाकी हम अहाँके के छी, हम केओ नहि छी, लेकिन हम तऽ एकटा मैथिल अभियानी छी, हम तऽ एकटा चलू अपन संगठनके माध्यमसँ अहाँके जीवन बचा रहल छी। तऽ हमसब प्रेशर दै छियनि जे पहिले अपन परिवारके देबाक चाही। अमित जी, अहाँ जिला परिषदके सदस्यके चुनाव लड़लहुँ, कोना लड़लियै? एकटा गरीब परिवारके बच्चा, सोचलियै केना जे लड़ब? किया तऽ खर्चीला चुनाव होइ छै, अहूँ जनै छियै, हमहूँ जनै छियै, बहुत खर्च लगै छै चुनावमे। एक तऽ उम्र छोट, ऊपरसँ आर्थिक स्थिति नहि ओहन लड़ैवला, तऽ कोना लड़लियै, जीत कोना गेलियै? हमरा लागैए जे एकटा बड़ा महत्वपूर्ण सवाल अपने पुछलहुँ हेँ, खास कऽ कऽ हमर जीवन सम्बन्धित। जखन हम संगठनमे ज्वाइन केने रही या जखन हम बचपनके जीवन जियै छलहुँ तऽ कखनो हमरा ई नहि लागल छल जे कि हम आगाँ, किएक तऽ एकटा लोक लाइफ तखने सेट करै छै जखन ओकर एकटा हायरार्की, मतलब एकटा सिस्टमेटिक देखै छै ढाँचा जे कि हम ओतऽ तक जा सकै छियै कि नहि जा सकै छी। लेकिन हमर बचपना तऽ गरीबीमे बीतल, तऽ हम कखनो सोचनैयो नहि रही कि हम जिला परिषदके पद तक हम जा सकै छी, किएक तऽ हमर खानदानेमे केओ चुनावे नहि लड़, केओ पॉलिटिकल ककरो जे छै से बैक छलैए नहि, केओ आइ तक वार्डो मेम्बरके चुनाव नहि लड़ल छलाह। लेकिन हम सौभाग्यशाली बुझै छी आओर हम धन्यवाद दै छियनि रजनीश प्रियदर्शी जीके जे हमरा संगठनमे आनला, आओर संगठनमे हमर समर्पण, हमर संघर्ष, हमर अपन दैनिक दिनचर्या जे हम घर परिवार छोड़िके संगठनमे पूर्णकालिक हम जे छै से समर्पित भावसँ रहलहुँ। आओर अगर हम किनको जीवनके देखै छियनि, किनको जीवनके आदर्श मानै छियनि, किनको दिनचर्याके हम अगर फॉलो करै छी, तो हमरा लेल सर्वमान्य हमर सबके नेता छथि आदरणीय अविनाश भारद्वाज जी, जे अपन सुख वैभवके छोड़िके, एकटा सुन्दर एकटा जीवनके छोड़िके हमरा सबके संग अपन जीवन जियै छथि, संघर्षके पाठ पढ़ाबै छथि, अपन दिनचर्यासँ हमरा सबके बताबै छथि जे दिनचर्या एहन होइ छै, आओर हमसब जरूर सीखै छियै ओ दिनचर्याके। किएक तऽ जे उम्रमे छै, एहि उम्रमे लोक अपन दैनिक जीवनके अस्त व्यस्तमे जियै छै। लोक उठल सीधा अपन चलि गेल, जे छै से घरके ओनाही छोड़ि देलक, लेकिन ओ व्यक्ति कतहु ने कतहु सिखेलकै कि घरके सुन्दरता, एकटा घरके शुद्ध वातावरण कतहु ने कतहु मानसिक शान्ति दै छै, एकटा सोचैपर मजबूर करै छै, ओतहिसँ निष्कर्ष निकलै छै। तऽ हम निश्चित रूपसँ अपन आइकन मानै छियनि आदरणीय अविनाश भारद्वाज जीके। तऽ जेहन 3-4 साल हमसब संघर्ष केलहुँ, तऽ ओ व्यक्तिके सदिखन, आदरणीय अविनाश भारद्वाज जीके सदिखन ई सोच रहलनि कि हम किएक नहि एकटा ओ नेताके पैरेलल एकटा एहन एकटा स्टेज स्ट्रक्चर खड़ा करी जतऽ लोक खुदमे एकटा डेवलपमेंट, एकटा खुदसँ जे छै से इनिशिएटिव लोकके चुनाव लड़ि पाबै। आओर हम ई सच बता रहल छी जे 100 ग्रामीण परिवेशमे 99टा लड़का, मतलब आइसँ 5 साल पूर्व तक कोनो ने कोनो पार्टीके झंडा उठबै छलै, चाहे अगर ओ राजनीतिकसँ कनियोक वास्ता राखै छलै, किनको जिन्दाबाद करै छलै, किनको मुर्दाबाद करै छलै, जे हुनकर नेता कहै छलै से करै छलै। लेकिन आदरणीय अविनाश भारद्वाज जीके एकटा मैनिफेस्टो, एकटा कही सोच कही, एकटा विजन कही, जे हिनकर ई छलनि जे किएक नहि हम नेताके अन्दरमे एकटा कैपेबिलिटी देखाबी, हमर जे सेनानी है ओकरा अन्दरमे एकटा सपना देखाबी कि अहूँ नेता बनि सकै छी। आओर नेता बनैके लेल पैसाके जरूरत नहि होइ छै, नेता बनैके लेल विचार आओर संघर्षके जरूरत पड़ै छै। आओर जहन चुनाव आयल, चुनाव तऽ हमर सबके कोविडके दरमियान गुजरल, किएक तऽ 20 से 22 तक लगभगमे कोविडे छलै, हमर सबके 21मे चुनाव छल। हमरा सबके लागै जे कोविडके कारण दिनो आगाँ बढ़ल तऽ लागै जे आओर बढ़ा देत। तऽ कोविडके समयमे हमरा गाममे रहैके मौका भेटल। ओही समयमे एकटा संगठनिक आदेश एलनि आदरणीय अविनाश भारद्वाज जी, जे हमर सबके तत्कालीन राष्ट्रीय अध्यक्ष छलथि, कि आपको चुनाव लड़ना है जिला परिषद का। हमरो एलनि, हमर संगठनके जे तमाम साथी छलथि, जे सीमित सीट पर हमरा सबके लड़बाक छल, तऽ हमरा सीधा एलै कि आज से आपको संघर्ष करना है, आप गाँवमे आपको कैंपेनिंग करना है, आपको चुनाव लड़ना है। हमरा हिन्दीमे कहलनि? नहि नहि, मैथिलीमे कहलनि कि अहाँके चुनाव लड़बाक अइ, अहाँ एहिसँ संघर्ष करियौ। हमरा जे छै से हिन्दीमे बजा गेल। तऽ हम ओहि दिनसँ, कोविड छलै ओहि समयमे, कोविडमे जनतव्य हैत सब गोटाके जे लोक घरसँ निकलऽ नहि चाहै, किएक तऽ पहिल बेर जे वेव एलै तऽ ओहि समयमे लोक कहै जे एहि लोहामे करोना छै, कहै जे कैमरामे करोना छै, बर्तनमे करोना छै, मतलब एतेक भयभीत माहौल कऽ देने रहै पहिल वेवमे जे लोक एक दोसरसँ भेँट करै तक लेल नहि जाय, रोडसँ अहाँ बाहर तक नहि निकलि सकै छी। मतलब हम इमरजेंसी तऽ नहि देखने रहियै इंदिरा गाँधीके समयमे, लेकिन ओ जरूर ओहि समय देखलियनि जे लोकके स्थिर केना कऽ दै छै। लोक कहै छै एक दिनमे अगर अहाँ बिजनेसमे नहि गेलियै तऽ अहाँके एतेक घाटा अइ, लेकिन ओ किछु दिनके दरमियान देखा देलकै कि देशके बर्बाद चाहे ओ कोनो रूपे होइ, एकटा जे छै से वेव, चाहे ओ कोरोना कोनो भी एहन चीज हो, ओ केना बर्बाद कऽ सकै छै समयके। आओर हमरा सबके 1 महीना तक रहऽ पड़ल। ओहि कोविडमे हमसब घरसँ निकलिके लोकके मास्कके लेल होइ, लोकके सैनिटाइजरके लेल होइ, लोकके भरोसा बनेलियै आओर लोकके एकमात्र चीज बजलियै कि कोरोना कोनो महामारी नहि छै, कोरोना डरैके चीज नहि छै, कोरोना एकटा हमरा सबके हौसला बनबैके चीज छै जे एहि समयमे अगर अहाँ अपना परिवारके सङ्गे नहि खड़ा रहबै तऽ लोकके तऽ ओनाही डर छलै। ओहि डरके समयमे अगर ककरो कनि बोखार आबि जाय ग्रामीण परिवेशमे तऽ लोकके एकरा कोरोना भऽ गेल, ओकरा समाजसँ निकालि दियै। अहाँ नहि विश्वास करबै, हम ऑन कैमरा बाजै छी जे हमर पिताजीके खुद कोविड पॉजिटिव भेल छलनि। हमर पिताजी, हम 1 साल पूर्व जहन पिताजीके तबियत खराब भऽ गेल छल तऽ गाम मानलियै ने, गामेमे बेनीपुरमे एकटा जीवन हॉस्पिटल छनि, ओहिमे नौकरी जे छै से अथीके रिसेप्शन काउंटर पर रहै छलखिन, हुनका कोरोना पॉजिटिव भऽ गेल छलनि। आओर ओ चीज जखन भेल छलनि तऽ हमरा लागल जे अगर हम ई समाजमे जाकऽ कहबै जे हमर पिताजीके कोरोना पॉजिटिव भऽ गेलै तऽ हमर पिताजीके कतहु दूर जाकऽ छोड़ि देतनि जे अहाँ एतऽ रहू। लेकिन हम अपन पिताजीके सङ्ग खड़ा रहलियनि, हमर माताजी हमर पिताजीके सङ्ग खड़ा रहलै आओर हम ई गर्वसँ कहै छी कि 7 दिनमे सङ्ग रहिके भरोसा दऽ के अपन पिताजीके 7 दिनमे कोरोना निगेटिव करबा देलियनि। आओर जहन निगेटिव भऽ गेलनि तखन हम जहन देलियै सोशल मीडिया पर, तखन लोकके लागलै जे हिनकर पिताजीके कोरोना भेल छलनि। बहुत सारा लोक आलोचना केला जे अहाँ लोकके भ्रममे राखलियै, लोकके ईमे राखलियै। हम लोक चुनाव केना लड़लियै? तऽ ओही जखन कोरोना जहन संगठनक आदेश एलनि आदरणीय अविनाश भारद्वाज जीके अहाँके चुनाव लड़बाके, तऽ हम कैम्पेनिंग चालू केलियै। मनमे ई हुए जे केना शुरुआत करी, किएक तऽ जिला परिषद पद जे होइ छै एकटा पंचायती राज चुनावमे, ओ पंचायती राज चुनावके सबसँ ऊपरी संस्था भेलै जकरा पैघ भैयारी कहै छै। आओर जिला परिषद पदके काज होइ छै जे अहाँ विधानसभा आओर लोकसभाके बीच मध्यस्थता बनाबियौ, अहाँ एकटा सांसद आओर विधायकके बीच केना एकटा मीडिएटर बनिके अहाँ समाजके जे जेन्युइन मुद्दा छै तकरा अहाँ काज करबा रहल छियै। हम कहलियै ठीक छै, संघर्ष तऽ छल जीवनमे, जे अहाँके अनुभव भेटल रहल सांगठनिक रूपसँ ओ तऽ छल, तऽ लोक लग कैम्पेनिंग केनाइ चालू केलियै। तऽ जे एकटा उम्रदराज लोकसब होइ छथिन ओ पहिले आलोचना केला जे जनमिके खड़ा भेलहुँ आ चुनाव लड़ै लए एलहुँ हँ, नहि उम्र नहि अइ किछु नहि। हम हुनका एकेटा बात कहलियनि कि जी जनमिके तऽ जरूर खड़ा भेलहुँ हँ, लेकिन सरकारी प्रावधानके तहत हमर उम्र अइ जे हम चुनाव लड़ि सकै छी। अहाँसँ बस एतबी आग्रह रहतै जे अहाँ मार्गदर्शन दी, हमर संघर्षके देखू, हमर उम्रके नहि देखू। किएक तऽ उम्रसँ लोक संघर्षके नहि तोलै छै, संघर्षसँ लोक उम्रके तोड़ै छै जे कतेक संघर्षसँ ई जे छै से अथी कऽ सकै छै। तऽ पहिल हुनकर प्रश्नके जवाब देलियनि। दोसर लोक दोसर ठुमा प्रश्न उठा देला जे ई गरीब घरके छै तऽ जिला परिषदके चुनावमे 20 लाख रुपया खर्च होइ छै, 30 लाख रुपया खर्च होइ छै, अहाँ कतऽसँ चुनाव लड़ब, अहाँके के देत पैसा? तऽ हम ओहि व्यक्तिके अपन जवाबसँ सन्तुष्ट करऽ चाहलियनि कि चुनाव पैसासँ नहि लड़ल जाइ छै, चुनाव विचारसँ लड़ल जाइ छै, चुनाव संघर्षसँ लड़ल जाइ छै, चुनाव त्यागसँ लड़ल जाइ छै, चुनाव समर्पणसँ लड़ल जाइ छै। आओर चुनावमे अहाँके की विचार अइ आओर अहाँके विचारसँ लोक कतेक अहाँके सन्तुष्ट होइए ओहिपर निर्भर करै छै। तऽ एहि दूटा चीजसँ तऽ जे एकटा उम्रदराज लोक छलखिन बाबा उम्रके, किएक तऽ जे परम्परा छलै राजनीतिके ओहि आधारपर ओ देखलखिन से कहलखिन, तऽ हम हुनका सन्तुष्ट केलियनि। आओर हम धन्यवाद दै छी अपन गामके, सौभाग्य जे हम ओहि गामसँ जन्म लेलहुँ जे हमर गाम आजादीके बाद आइ तक कहियो जिला परिषद नहि बनेने रहै। आओर हमर गाम कहल जाइ छै 4 चौहद्दीके 1 पौहद्दी, ओहि गामके लोकक स्वाभिमानके हम जगेलियै। किएक नहि हम जिला परिषद बना सकै छी? अगर हम 5000 वोटर छी आओर ओहिसँ पूर्व 2500मे जिला परिषद 2787 वोटपर जिला परिषद बनल रहै, तऽ हम लोकके कहलियै जे हम किएक नहि जिला परिषद बना सकै छी? जगाबियौ अपन स्वाभिमानके, जगाबियौ, बनियौ अहाँ अपना आपके अभिमानी जे हँ हमरो गामके बच्चा जिला परिषद बनतै। हमरा लग पैसा नहि छै, हम मानै छियै, लेकिन पैसाके जरूरत कहिया होइ छै? चुनावके एक राति पूर्व पैसाके जरूरत होइ छै, ओहिसँ पहिले पैसाके जरूरत नहि होइ छै। आओर लोक जखन डिमोरलाइजो करैके प्रयास केला तऽ एकटा जे छै से कविताके रूपसँ हम एकटा शब्द लिखलियनि अपन वाल पोस्टरपर, आओर हमरा लागैए ओ शब्द हमरा जीवनमे बहुत ज्यादा मायने रखलक। ओ शब्द छलै कि जब आँखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, है मुश्किल क्या आसान क्या, जब ठान लिया तो ठान लिया। तऽ बस एकेटा दिमागमे रहए जे युद्धके ठानलियै यऽ, एहिमे जीत भेटै या हार भेटै, संघर्षक ओ हमर पारितोषक हेतै, हमर पुरस्कार हेतै। आओर वएह संघर्ष वएह जे छै से मनके सोच लऽ के गेलियै, गाम गाम लोकके जगेलियै। हम अपना गाममे मात्र 1 सालमे बतबै छी जे जिलाके सिविल सर्जन महोदयके स्वास्थ्य शिविर लगबाके बजलियनि, जिलामे जे एसएसपी महोदय होइ छथि, सबसँ वरीय पुलिस अधिकारी, हुनका अपन गाममे बजेलियनि। जे देशके सबसँ टॉप मोस्ट कहल जाइ छै न्यूज चैनल एबीपी होइ, आज तक होइ, हुनका अपना गाममे बजेलियनि, किएक तऽ संगठनिक एकटा पावर छल। आओर कहै छै ओनाहो जे व्यवस्था 3टा चीजसँ चलै छै, एकटा पैसा, एकटा पावर, आओर ई दुनू चीज नहि यऽ तऽ संगठन। तऽ हमरा लग पैसा पावर तऽ छलै नहि, संगठन छलै, तऽ ओहि संगठनके माध्यमसँ तमाम लोकके अपना गाममे बजाके लोकके ओ सपना देखा देलियै जरूर कि अगर अहाँ हमरा चुनावमे जितबै छी तऽ हम अहाँके लेल राशनके काज नहि करब, पेंशनके काज नहि करब। किएक तऽ ग्रामीण जे चुनाव लड़ल जाइ छै ओ परम्परा आधार पर इएह चीज पर लड़ल जाइ छै जे हम अहाँके कतेक राशन दिया देलहुँ, कार्ड दिया देलहुँ, हम अहाँके पेंशन कतेक व्यक्तिके दिया देलहुँ, कतेक लोकके आवास दिया देलहुँ। तऽ हम ई सोचियै जे भाइ जे हमरा सामनेमे 70 सालके खड़ा छै ओ तऽ बहुतोके दिएने हेतै, आओर हम तऽ दरभंगासँ एलियै यऽ 1 साल पूर्व चुनाव लड़ै लए, तऽ हम तऽ ककरो नहि आइ तक दिएलियै यऽ, तऽ हम कोन चीज पर चुनाव लड़ी। तऽ हमरा संगठनिक अनुभव कहलक जे अहाँ अपन विजन पर चुनाव लड़ू, संगठनिक विजन। आओर संगठनिक विजनके तहत एकटा पंचायतमे जे मुद्दा छै ओ जे सामाजिक मुद्दा छै ओ ई छै जे एकटा किसान जे पटवन करै छै खेतीके, ओ प्रति कट्ठा 10 रुपये पटवन होइ छै सरकारी पंपसँ, जकरा अहाँ नलकूप कहि सकै छी। आओर ओ नलकूप अगर बन्द छै तऽ ओ किसान जे होंडासँ पटवन करै छै ओकरा 200 रुपया प्रति कट्ठा पटवन लागै छै। हम ओहि किसानके जगबैके प्रयास केलियै कि अगर अहाँ हमरा जितबै छी तऽ जे सरकारी स्टेट बोर्डिंग बंद अइ हम ओ स्टेट बोर्डिंग चलाके अहाँके हजारो रुपैआके बचत अहाँके प्रति हेक्टेयर पर हम अहाँके बचत करबायब। हम ओहि तमाम ग्रामीणके कहलियै कि किएक नहि हमरा पंचायतमे एकटा पंचायत सरकार भवन हेबाक चाही जतऽ लोक हर प्रश्नके जवाब आबिके पंचायत भवन पर करै, नहि कि कोनो प्रतिनिधिके घर पर जाके करै। हम लोकके ई जगेलियनि जे किएक नहि महात्मा गांधी कहलखिन कि भारत एकटा लोकतांत्रिक देश छै आओर लोकतांत्रिक देशमे अगर एकटा पंचायतमे आम सभा बंद भऽ गेल छै तऽ ओहि पंचायतके दृष्टि, सोच सब किछु खत्म भऽ गेल छै। तऽ हम किएक नहि ओ आम सभाके आगाँ आनी। हमर आम सभा जे लोकतांत्रिक पद्धतिसँ प्रत्येक 3 महीना पर अइ, ओहि आम सभामे हर व्यक्ति आबिके अपन समस्याके बताबै आओर ओतऽसँ जे निष्कर्ष निकलै वएह निष्कर्ष हमर सबके मुद्दामे बने आओर यह वएह चीज योजनामे आबिके हमर गाँवके विकास करे। फलतः अहाँ जीत गेलहुँ। जीतलहुँ नहि, हम 1 मिनट आओर इंक्लूड करय चाहै छी। जहन ई मुद्दा बतेलियनि तऽ बादमे चुनावमे आबै छै जातिवाद, आओर हमसब तऽ मिथिलासँ छी, बिहारसँ छी, आओर बिहारमे ओनाहु कहै छै जातिवाद पर चुनाव लड़ल जाइ छै। हम तऽ एकटा ब्राह्मण परिवारसँ छी, हमर गाँव मूलतः बहुसंख्यक गाँव छै। बहुसंख्यक गाँव मतलब पिछड़ा वर्गके लोक ज्यादा रहै छै। तऽ साजिशन हमरा हरबैके लेल हमरा गाँवसँ एकटा जे निम्न कास्टके महिला होइ छथिन तिनका खड़ा कयल गेलै। अहाँके ओ जातिके बंधनके अथी करबाके, मजबूत करबाके, आओर अहाँ शुल्कनके नाम पर वोट मांगबै, ई ब्राह्मण छथि, अहाँके कहियो नहि किछु करता। तऽ ओ महिलाके किछु रुपैआ दऽ के ई भड़कायल गेलै जे ओ बाभन छै तऽ ओ नहि किछु करता, ई लड़का छै, ई करतै ओ करतै। मुदा 1 साल जे हम गाँवके सेवा केने रहियै, चाहे ब्लडके माध्यमसँ हुए, चाहे लोकके हॉस्पिटल लऽ जाके हुए, या लोकके कोरोना एहन महामारीमे ओकरा सङ्गमे, ओकरा परिवारके सङ्गमे जाके भरोसा बनिके हुए, कएटा लोकके जीवन बचेलियनि। एक बीचमे एलै एहन समस्या जे लोक कहऽ लागलै अहाँ तऽ ब्राह्मण छी, अहाँ जितलाके बाद तऽ अहाँ ब्राह्मण जेना अहाँ अथी करबै, जे परम्परा छलै अहाँ ई देखेबो देखेबो। हम एकेटा बात कहलियै, ठीक छै आइ अहाँ जातिपर जाइ छी कोनो दिक्कत नहि यऽ, हमरा वोट नहि दिअ, अहाँ जातिपर जाउ, लेकिन याद राखब जे चुनावके बादो अहाँ जातिवाद करब। जहन अहाँके परिवारमे दिक्कत आयत, अहाँ हमरा लग आयब तऽ हम ओहू समयमे कहब जे हम ब्राह्मण छी, हम अहाँके किया मदद करी। ताहि दुआरे ई मिथकके तोड़ू, जातिवाद कतहु नहि छै। हम विचारसँ बन्हल लोक छी। हम सपना एकटा देख के एलहुँ हँ जे हम अपन गाँवके अलग एकटा पैमाना पर लऽ चली, आओर लोक जानलकै, लोक हमरा 1-1 रुपैआके मदद देलथि। लोक कहै छै जे चुनावमे खर्च होइ छै, जे हमर गार्जियन कहै छलाह जे अहाँके 10 लाख 20 लाख खर्च हैत। हम आइ ऑन मीडिया बाजि रहल छी जे हमरा चुनाव जीतलाके बाद हमरा लग 1 लाख रुपैआ बचलै। ओ लोकके आशीर्वाद छलै, ओ लोकके स्नेह छलै, ओ हजारो महिलाके व्रत छलै जे हजारो महिला आइयो कहै छथि जे हम अहाँके लेल संध्या केलहुँ, हम अहाँके लेल ई कबुला केलहुँ, ओ कबुला केलहुँ। तऽ कतहु ने कतहु ई जरूर आइ कहै छै लोकके ऑन कैमरा कि अहाँ गरीब घरके बच्चा छी तऽ अहूँ सपना देखू जे हम मोदीजी बनि सकै छी, अहूँ सपना देखू जे हम देशके प्रधानमंत्री बनि सकै छी, मुख्यमंत्री बनि सकै छी, हम अपन गाम घर क्षेत्र समाजके प्रतिनिधित्व कऽ सकै छी। किएक तऽ चुनावमे पैसा महत्वपूर्ण नहि छै, आब चुनावमे विचार महत्वपूर्ण छै, आओर जकरा लग विचार छै ओकरे सत्ता छै। जकरा लग विचार छै ओकरे सत्ता छै, ई बात कतेक सत्य कतेक झूठ से तऽ समय निर्धारण करत। एखन समय भऽ गेलै एकटा ब्रेकके लेल, एकटा ब्रेक लै छी, पुनः ओकर बाद भेंट करै छी। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। आइ हमर अतिथि छथि अमित कुमार ठाकुर। अमित जी, जीवन के कोनो एहन स्मृति जे हमरा सबके संग अहाँ बाँटऽ चाही? जखन हम आइकम पास केलहुँ, ओहिके बाद जखन दरभंगा अयलहुँ आओर दरभंगामे जखन सांगठनिक गतिविधि करै छलहुँ तऽ ओहि समयमे ग्रामीण लोकके जे जखन बीचमे गाम आबै छलहुँ तऽ लोकके जे एकटा शब्दके माध्यमसँ आलोचना होइ छल ओ कतहु ने कतहु दिलमे चुभै छल। किएकि तऽ लोक कहै छलै जे खन जे छै से आर्मीके तैयारी करै छथि, खन कहै छथि जे हम मार्केटिंग ऑनर्स हमर रहए तऽ मार्केटिंग ऑनर्स कऽ के हम कोनो बिजनेसमैन बनब, खन जे छै से कोनो अपन कैरियरमे जाइ छथि, खन कहै छथि हम पुलिस बनब। आओर आइ जे छै से ई पागलके जेना एकटा टी शर्ट पहिरके मिथिला स्टूडेंट यूनियनके पियर टी शर्ट पहिरके एम्हरसँ एम्हर बौआ रहल छथि, एम्हर एम्हर बौआ रहल छथि, कतेक तङ्गीसँ परिवार हिनकर चला रहल छै। लोकके जे एकटा आलोचनाक शब्द होइ छलै ओ कतहु कतहु मनमे एकटा चुभै छल जे हमर अपन जीवन, हमर परिवार, हमर परिवारके सहमति, हमर परिवारके सहयोग आओर अपन हमर लाइफ, अपन हमर भविष्य जखन हम जज कऽ रहल छी तऽ ई हमर समाजक लोक हमरा प्रति एतेक चिन्तित किया अइ कि ई लोक शायद हमर जे रास्ता अइ ओहि रास्तासँ ई तऽ नहि जानि रहल छथिन जे ई रास्ता एकटा पागलके दिशाके ओर जाइ छै, ई रास्ता कतहु ने कतहु कोनो लक्ष्यके ओर नहि जाइ छै। तऽ कतहु ने कतहु मनमे जहन चिन्तन केलहुँ, आओर हम तऽ कहै छियै चिन्तन एकटा एहन शब्द छै जे चिन्तनेसँ कोनो भी जे छै से समाजके कोनो भी एहन मुद्दाके निचोड़ निकलै छै, चिन्तनेसँ लोकके निष्कर्ष निकलै छै। आओर हर मनुष्यके 24 घण्टामे 1 घण्टा जरूर चिन्तन करबाक चाही। तऽ जखन हम चिन्तन केलहुँ तऽ ई लागल जे शायद ई तमाम हमर समाजके लोक जे संघर्ष कहै छै, जे संघर्ष एकटा रास्ता कहै छै, जे संघर्ष एकटा शब्द कहै छै, ओहि संघर्षके नहि देखलखिन हँ या ओहि संघर्षके प्रति आइ तक कोनो नौजवान नहि गेलैए तऽ ओ नहि बुझल छनि जे संघर्ष ककरा कहै छै, ताहि दुआरे कहै छथिन। आओर हमरा बस ईटा सोचबाक अइ, एक तऽ हमरा गाममे जखन पढ़ै छलहुँ तऽ एकटा मास्टर साहब कहलखिन जे एकटा पागल इंसान जाइ छलै गाँवसँ तऽ ओकरा 10टा आदमी कहलखिन जे अहाँ पागल छी, तऽ ओ आदमी हँसि देलकै। ओ आदमी कहलकै जे हम तऽ जरूर पागल छी, लेकिन अहाँ 10टा सेहो पागल छी, किएक तऽ अहाँ पागलके देख कऽ हँसि रहल छी। जहन अहाँ बुझै छियै जे हम पागल छी तऽ हमरा देख कऽ अहाँ किया हँसै छी? तऽ हम वएह सोचलियै कि ठीक छै, ई लोक हमरासँ अनभिज्ञ छथि या हमर संघर्षके नहि देख रहल छथि, किएक तऽ सोशल मीडिया नहि केओ चलबै छलथि। हमर अपन पूर्ण विश्वास छल। ओहि समयमे दुखित मनोसँ मनमे एकटा सोच रखने रही जे हमरा अपन लक्ष्यके ओर जेबाक अइ, हमरा संघर्ष करबाक अइ, किएक तऽ हम अपन कैरियर चुनि लेने रही जे राजनीतिमे हमरा जेबाक अइ, हमरा समाज सेवा नीक लागैए, तऽ हमरा लेल कोनो बेस्ट कैरियर दोसर कोनो नहि अइ, आओर जे पारिवारिक तंगी छल ओहो नहि अइ। तऽ ओ घटना हमरा मनमे कतहु ने कतहु एकटा ठोस जे छै से लक्ष्यके निर्णय एकटा देलक, आओर ओतऽसँ हम जे छै से अपन संघर्षके, अपन मजबूतीके, अपन विचारके आओर जे छै से मजबूतीसँ एहि संघर्ष पर जे अहाँ निकलल छी, एहि यात्रा पर जे निकलल छी, एहिमे अहाँके बहुत रास संगतुरिया सब छथि, सहयात्री सब छथि, हुनका सबके की कहऽ चाहबनि? देखियौ, जखन हम बाल्यावस्थामे छलहुँ तऽ 3-4 टा एहन मित्र छलथि जिनका सङ्गे हम पढ़ाइ करै छलहुँ। हम अपन सन्देशमे ई नहि कहब चाहब जे व्यक्ति कतहु ने कतहु आइ तक अपन जीवनमे सफल भेलथि हँ, लेकिन ई जरूर कहऽ चाहब जे ओ व्यक्ति एखन तक संघर्ष कऽ रहल छथि अपन लक्ष्यके प्रति। भऽ सकै छै हुनकर लक्ष्य काल्हि भेटनि, भऽ सकै छै कोनो व्यक्ति अपन लक्ष्यसँ भटकिके दोसर चीज करऽ लगला, लेकिन एकटा बात जरूर कहबनि जे समाजमे युवाके इहो सोचबाक चाही कि राजनीति एकटा कैरियर छै, बल्कि अहाँ ओकरा सकारात्मक सोचसँ, सही ढङ्गसँ, समाजक प्रति सेवा समर्पण भावसँ अगर अहाँ समाजके सेवा करै छियै तऽ राजनीतिसँ बेस्ट कैरियर हमरा नहि लागैए जे कोनो अइ। किएक तऽ राजनीति अहाँके नेम दै छै, राजनीति अहाँके फेम दै छै, आओर राजनीतिक बहुत सारा अनुभव दै छै। हम जहाँ तक एकटा बात कहै छी कि अहाँ डॉक्टर बनबै तऽ अहाँ अपन काबिलियतसँ बनबै, अहाँ इंजीनियर बनबै तऽ अपन काबिलियतसँ बनबै, लेकिन एकटा सफल नेता अहाँ सिर्फ अपन काबिलियतेसँ नहि बनि सकै छी, बल्कि अहाँके संघर्ष आओर लोकक सहमतिसँ अहाँ बनि सकै छी। अहाँ पढ़ल लिखल छी लेकिन अहाँ चुनावमे एबै तऽ ओ पढ़नाइ लिखनाइ महत्वपूर्ण नहि होइ छै। महत्वपूर्ण होइ छै जे अहाँ लाखों आदमीके केना अपन विचारसँ प्रभावित केलियै, अहाँ लाखों आदमीके केना वोट लऽ लेलियै, अहाँ लाखों आदमीके नेता केना बनलियै। तो राजनीति हमरा लगैए सबसँ क्रिटिकल वे छै, लेकिन एकटा सफल राजनीति बनै करैके लेल अहाँके संघर्ष सबसँ ज्यादा मायने राखै छै। तऽ हम तमाम अपन साथीके, तमाम हम पब्लिक पर देखनिहार लोकके हम एकमात्र बात कहब जे संघर्षक रास्ता चुनू, किएक तऽ संघर्षेसँ कोनो भी चीजके सफलता भेटै छै। हम बहुत सारा एहन मित्रोके हम अपन जीवन देखने छी, सुनने छी कि एकटा सफल इंजीनियरो बनैमे हुनका बहुत सारा संघर्ष करऽ पड़ै छै, एकटा गरीब परिवारसँ जहन ओ सम्बन्ध राखै छै तऽ संघर्षे एकटा लक्ष्यके जे छै से रास्ता तक लऽ जाइ छै। हम फेरसँ एकटा पुनः कहि रहल छी जे हमरा एनसीसी मे शब्द भेटल रहै 3टा सीखैके लेल। ओ 3टा चीज हर आदमीके रखबाक चाही। एकटा ऊँची सोच रखबाक चाही, कखनो ई नहि सोचबाक चाही कि जे समानान्तर हमर जीवन चलि रहल अइ, जे समानान्तर हमर स्थिति अछि, जे हम एकटा गरीब परिवारसँ छी तऽ हम गरीबीएमे जीवन जी, ई कखनो नहि सोचबाक चाही। सदैव ऊँची सोच रखबाक चाही, कड़ी मेहनत करबाक चाही। अगर अहाँ ऊँचल सोच राखै छियै, मेहनते नहि करबै तऽ अहाँके किछु नहि भेटत। तऽ कड़ी मेहनत करबाक चाही, इरादा पक्का रखबाक चाही कि जीवनक एक ने एक दिन एहि लक्ष्यके प्राप्ति करबाक छै, चाहे ओ जीवनक अंतिम दिन होय, चाहे ओ जीवनक हमर मध्यके दिन होय, या जीवनक शुरुआतक दिन होय संघर्षके बदौलत। तऽ जीवनक अंतिम लक्ष्य तक हमरा सबके ठोस जे छै से रणनीति, ठोस हमरा सबके सोच रखबाक चाही। आओर इएह 3टा चीज लोकके अपन जीवनके लक्ष्य तक पहुँचाबै छै। तऽ बस एतबीटा चीज कहब कि अहाँ अपन रास्ताके प्रति, अहाँ अपन कैरियरके प्रति सजग रही, सकारात्मक सोचसँ, ईमानदारीसँ अपन जीवनक रास्ता पर चलैत रही, एक ने एक दिन जरूर अहाँके मंजिल भेटत। सकारात्मक सोचसँ जीवनके रास्ता पर चलैत रही, एक ने एक दिन अहाँके सफलता जरूर भेटत, एखन कहै छलाह अमित कुमार ठाकुर। अमित कुमार ठाकुर दरभंगा जिला परिषदके सदस्य छथि। अमित कुमार ठाकुर मैथिली अभियानी छथि। हिनकासँ आइ गपशप कयल ई मिथिला चैप्टर चैनल अइ। ई फेस टू फेस कार्यक्रम अइ। अपने लोकनिसँ निवेदन जे एहि चैनलके सब्सक्राइब करियौ, एहि वीडियोके लाइक करियौ, एहि चैनल पर एहि वीडियो पर सेहो आर अन्य कोनो आओर वीडियो जे अहाँके अभरैत हुए ताहि पर सेहो अपने लोकनि अपन कमेंट लिखी, ओहिमे लिखी जे अहाँके की नीक लागल, की बेजाय लागल, की आओर अहाँके अपेक्षा अइ हमरा सबसँ, आओर कोनो गेस्टके हमसब बजा सकै छी तिनकर नाम हमरा सबके लिखियौ। तऽ अपने वीडियोके देखल ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपन ध्यान राखी, अहाँ रहब तऽ हमहूँ रहब। बहुत बहुत धन्यवाद।